एतै एतै घाटा कैती आई भैया के देखा ले, एतै एतै घाटा कैती आई भैया के देखा ले, भैया के देखा ले, मोरा भैया के देखा ले, भैया के देखा ले, मोरा भैया के छेका ले, एतै एतै घाटा कैती आई भैया के देखा ले, एतै एतै घाटा कैती आई भैया के देखा ले, एतै एतै घाटा कैती आई भैया के देखा। बुझाया कुटुम चल ले, कुटुम चल ले भैया, पैसा पैसा। आहा आहा, नमस्कार नमस्कार नमस्कार। आइयो आइयो अपने आइयो, बैसियो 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 सरकार बैसियो। आहा, कोनो तरह के दिक्कतो भेलै? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं भेलै। नहीं नहीं, अरे रास्ता पेरा में अरे ओनाहितो तो अखन तऽ हमरा गाँव के रास्ता नहीं बनल है, कनी मनी रास्ता खराब छलै, बहुत खराब छै। की कहै छी, अरे इलेक्शन से पहिले मुखिया सब कहत कि हमरा वोट दिया, हम ई रास्ता के क्लियर कऽ देबै बना के। सब गाँव में वएह व्यवस्था, लेकिन जखन ते जीत जाए है, कुर्सी भेट जाए है, तखन ते बिसरि गेल। पंचायत में घुमो के नहीं याद देखे ले जनता सबके की भेलै। की लड़का छियै? हाँ हाँ, हम ही लड़का छियै। अहाँ लड़का छियै? लड़का लड़का हमर भैया है ना, हमहूँ तऽ लड़के भेलियै बुझियौ। अच्छा हाँ, अहें विवाह करबै? हाँ हाँ, हम बियाह करबै। अहाँ विवाह करबै? नहीं, यानी कि हमर भैया बियाह करते। हाँ हाँ, किया कहै छी हम करबै? भैया तू चुपचाप रह ना, हम बात करै छियै ना, बात करै छियै ना, तू चुपचाप। हाँ हाँ, कहियौ। कहलियै कते पढ़ल लिखल छियै? पढ़ल लिखल? हे देखियौ, हम तऽ पढ़ल लिखल छी। कहलहुँ कि बी ए केने छियै हम। ओ बी ए केने? अहाँ बी ए केने छियै? हाँ, हम बी ए केने छियै। हमर भैया तऽ मैट्रिके मे फेल भऽ गेलै। हाँ, मैट्रिक में फेल भऽ गेलियै कि इंटर कऽ के मैट्रिक केने छियै? अब बुझा, इंटर कऽ के मैट्रिक नहि होइए, मैट्रिक कऽ के इंटर करे हेलू, देखलक फेल छाक ना। हम कहलहुँ ना, इंग्लिश में हमरा भैया के क्रॉस लागि गेल छलै, हाँ ताहि से फेल भऽ गेलै। कहलियै नौकरी करै छियै तऽ कते कमाबै छियै? 25,000। देखा देखा, झूठ कथिया बाजै छ? 25,000 तऽ हम कमाइ छी। भौजी एलहुँ, बैस बैस बैसियौ बैसियौ। ई के भेलखिन? भौजी भेलै, बुझलियै। ओना तऽ देखियौ हमरा घरमे तऽ कोइ हेबो नहि यऽ, माय बाबू कोइ नहि यऽ, से कोनो बात विचार करिते अहाँ से। ओ तऽ गार्जियन के छियै घर के? गार्जियन हम हिनके मानै छियै, बुझलियै। ई भेलनि चौरापट्टी वाली भौजी, आ ई हमर बड़का काका नहि छथिन, अपन दियाद, हुनके पुतोहु भेलै। केसकट्टा दियाद? केसकट्टा दियाद भेलै, सागा भाती चलै छै। अच्छा अच्छा अच्छा। की भौजी कहियौ ना, अहाँ कहियौ। प्रणाम। आ कोनो भी काज प्रयोजन हिनका घर में होइ छै, हिनकर माँ बाबूजी तऽ छथिन नहि, तऽ हमरे से दुनू भाई आर पूछि कऽ तकर बाद करै छथिन। आ जे भी बात विचार होइत रहे हम ही करै छी, जे भी होइ है सबटा कार्य हम ही करै छियै। हाँ, तऽ ताहि दुआरे शादियो के बात विचार जे होतै ना, हम ही फाइनल करबै। फाइनल करबै केना नहि करबै, केना नहि? अहाँके ओहि दुआरे नहि बजेलहुँ हम। हाँ, आगे पूछि सकै छी। हाँ, तऽ की केना विचार? लड़का पसन्द छनि? हाँ हाँ। पानि पियू सर। नहि नहि नहि, भऽ गेलै भऽ गेलै। भऽ केना गेलै? आइ हमरा दरवाजा पर एलियै, जलो नहि पीबै तऽ आब केना भऽ जेतै? लड़का तऽ हमरा पसन्द यऽ। पसन्द छी ना? पसन्द छी ना? आइ हाँ हाँ हाँ, नहि तो हम हीरो जकाँ देखैमे लागै छियै। बड़ नीक है लड़का, बड़ सुन्दर है, बड़ नीक लागल लड़का। अच्छा, अहाँ दरमाहा दऽ पुछलियै तखन बात बात लटपटा गेलै भौजी कलामे। देखियौ एना हम की भेल भौजी? अहाँके देखै लए आयल है, अहाँ ऊपर ऊपर करि रहल छियै। अहाँके शादी करबाके यऽ, कहै छी हँ हम पसन्द छियै, कथी छै बात? भैयाके घटकैती नहि आयल है? अहाँ छोट भाई छी, देखियौ ज्यादा लबर लबर नहि करू। अहाँ अहाँ शान्त भऽ कऽ रहू, जे भी बात विचार होतै हम दुनू करि लेबै। छोट छी, छोट छी करू, बड़ बनाके कोशिश नहि करू। इएह तऽ बात हमहूँ कहि रहल छियै ना भैया, जे सवालके जवाब नहि दऽ पाबै तऽ ओ जवाब तऽ हमरा दै पड़तै। हम तऽ किया छोट भाई छी। सब देथिन अपने से, बुझलियै? चुप रहू। कहलियनि कते अलग अलग करै छै से नहि के। अब भैया हो नहीं तो तोरा कपार में तो केसे नहीं। भैया के तऽ आध कपार ये छै आधे कपार केस छै। अच्छा कहलियो लड़का से जे भी पूछबा के छले माँ बाप के नाम से पूछ लेलखिन? नहीं नहीं माँ बाप के नाम नहीं पूछलिए। पूछ सकै छी, पूछ सकै छी, मन में डाउट छै सबटा क्लियर कर सकै छी। देखियो हमर बाबूजी के नाम भेल अहाँ के कथा लाल, हमर दादाजी के नाम भेल सुपारी लाल है, आ हमर नाम जानते छी अहाँ धुनालाल नाम है। अपने अलग अलग करै छी, अपने अलग अलग। अहाँ के पूछलक की भेल? हम अहाँ से भैया दिया ने कहले पूछे ला त अहाँ के टप टप कर रहल छियै? कंठ के दादा के नाम में पिछड़ जेते ओकर। अहाँ चुप रहू, अहाँ से बड़ छथिन बुझलो ने, तो जरा चुप्पे रहू अहाँ। कनी आ एक बात और की है, हम की चाहे छियै कि जल्दी से जल्दी जे भी बात विचारिया हां हां एकदम जल्दी से जल्दी फिक्स करू। हां कर लेथुन शादी बियाह जे भी फिक्स करके कर लेथुन, किया कि हमहु चाहे छियै घर में एगो घर नहीं आवे ताकि घर द्वार संभाले। की कहला चाहे छी? कहू। घर द्वार अपने बनबे लिया? हां हां हम अपने बनबे ले 25,000 रुपया दरमाहा उठाबै छी हम। हां हमर भैया ओते नहीं कमाए, 10-12 हजार रुपया कमाए पोसै है त उहा में मिल जाय है। केहन है की ऊपर ऊपर कर रहल है बुझता? बुझलियै सारा बात छोड़ो, हम कहले लड़का पसंद छै त छेक छेक दे के अपन बात क्लियर कर। हां हां लड़का त हमरा पसंद है। पसंद है? हां जेहन हमर बेटी है, हां गुणवंती एकदम अथी बोले में झटा झटा ओने लड़का छै बोले। अरे हमरो दियोरा है बड गुणवान बड संस्कार, त हमरा विवाह भ जेतै ना ना। बाजू बाजू की बात कहला? बियाह शादी भ जात सबेर से कला के बढ़िया है ना? रहब अपन बहु जरे रहब। हां कहलियन कि हां हमरा त लड़का पसंद आबि गेल, पसंद आबि गेल साथो साथ हम छेक दै छी। हां हट ने छेक दियो, छेक दियो अब। हां हाथ पसारी हमरा हटै यौ हटा ना भैया, लड़का की हटा आ त छेका वाला त हिनका देबे सामान ना ई लड़का हटा ना भैया। नहीं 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 अरे शुरू से चुप्पा है गूंगा है, एक बार हम तो बोले में चार चार फरछत बोले में जखन दे पटर पर हर सवाल नहीं या नहीं के भटर भटर पर लोको के कोनो काम रहल तो हमरे भर गांव के लोग सब कहलक किया तो हम टैलेंट छिए ना। इहो बाजै छथिन लड़का ई नहीं हिनका पर घटक नहीं आयल छलियै यार। नहीं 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 आयल छलियै हमरा दे हमरा हटा ना भैया। सुनो तू है क्या करे तू? अरे घर आवे तो देखी को दबम तोरा। रुका ना बात कर की की कहले? हम अपना लड़की ला लड़का नीक बोले वाला टैलेंट है, जेन हमर लड़की टैलेंट है हर चीज में बोले में टैलेंट है। बेटी के हम पर चुप्पा से हम अपना लड़की के विवाह नहीं करब दुन्ना तक अच्छा। देखियो वहां बेटी के हम बड़ खुश राखब। सीधे में जाय फाड़ दबो तोरा के बुझै छी तू रे बड़का में लागी भौजी। है है ये देखो ये लड़का के छेका जाथुन दोसर पर मन नहीं भटकाथुन। नहीं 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 उ लड़का के देखियो एक बात और चलू ये मारा ये मारा वहां जे बात करे के या वो हट के रहा। अरे सुनो ना हां हां चलू ना बाहर चलू ना चल ना बाहर। अरे ई केना कर रहले पागल तागल भ गेले हट के रहा। हां जे बात करे के हमरा से करू कहो। एक काम करू आप की बात करो हम ई अंगूठी लिया आ ई 5151 रुपया या हम अहाँ के छेक देलहुँ। अहाँ के भाय के माथ पर केसो नहीं या एक अहाँ हीरो जैसन जाके की हम हीरो जकाँ छियै। हे अहाँ बेटी के तो हम बड़ खुश राखब बड़ खुश। हमरा तऽ एहने लड़का चाही एकदम टैलेंटेड। बना लै छियै तरकारी बना लै छियै भात बना लै छियै दालि बना लै छियै। नहीं हम गैर फाड़ देलू तऽ फेर कथी ले आ कहबै तऽ यहाँ बेटी के हम पैरो दबा देबै हम बड़ खुश राखब। अहाँ तऽ बड़ा गुणवंती लड़का छी बड़ा गुण है अहाँ में। अरे हमर बेटी तऽ राज करतै सुख से अब एकरा बेटी घुमना पर दिन के यहाँ के अहाँ देबै बियाह के फिक्स 11 तारीख 11 तारीख के लगन छै बढ़िया। अच्छा 11 के हां त ठीक छै त 11 के हम दुल्हा बन के हम एबै हिनका। हां ठीक है ठीक है ठीक छै चलै चल राम राम। हां राम राम जय जय हो जय हो जय मां भगवती जय हो। भौजी भौजी गोर लागै छी। देखै छी सब हे भाई के त समय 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 की गेलै रौ भाई भौजी हमरा के कहै छियै बढ़िया भने मारे भने बचाओ ये बुआ हमरा लेके दिए ये बुआ है बुआ हम भड़का झुना बुआ झुना बुआ समय की गेलै बड़का भाई हमर। गुस्सा शांत करू मन के शांत करू। ई हमरा अपना छियै हमरा के बड़का लगियो पूरा कर आयल छलै बड़का भैया पर में घटकै दिया छोटका भाई ऊपरे ऊपरे क के पसंद करवा लेलकै। ई कोन चालिए है ताई में बाप के यलुआ हमरा हमरा पसंद कर लेलकै ताई में ओकर भौजी बात सुनू, बात तोर सुनू। नहीं भाईजी हमर बात यौ। भाईजी। फेर कथी ले हमर बात सुनू जुनाल बाबा, आब की तामस करबै, थूका। की करबै? तामस पी थूका। देखै छी मुँह में हुराइ देबौ। भाईजी अरे अच्छा बो बड ऊपरे ऊपरे कर लियो। आब की करबै जब लड़की वाला एकरे पसंद क के चल गेलखिन त आब की कर सकै छी? एकरे शादी बियाह होय दियो, की होते? आइ अहाँ के भागे जरल या अहाँ के शायद बाद में शादी बियाह हो कोनो गोरा हो, ताहि दुआरे बेरी बेरी से शादी टल जाय अहाँ के। आब अहाँ की के करियै? पहले देखै अहाँ के पसंद करल के ओकरा की ई करबै? सब चीज भड़का दै अब छै। एकरा चलते हम कुमार रही, अहें कहियो त भौजी होय है कतो कतो छोट के शादी भऽ गेल आ बर पढ़ले रहे, बाद में जाकर शादी चिंता नहीं करा भाईजी, नहीं करू। हमरा बियाह करे दे, अगर साइर तार हेतै हमरा तो ओकरे से हम तोरा बियाह करा देब। बथानी पे जा, आय अपने से बात कर। जा। सब छोटका भाई हमरा अथी कऽ देलकै। देखलियै दर्शक बंधु, एलै देखै लए हमरा आ से छोटका भाई हमर तर तर अथी करै बाजे भड़काबै के चक्कर में तो हमरा छोड़ि के आ छोटका भाई के पसंद कऽ लेलकै। ओ हेबाक चाही। आ ततेक हुज्जत केलकै से नहि कहै, जानि सकै पूछै हमरा से, आब जवाब दऽ दे, उप दऽ दे पहिले अलग अलग कऽ के आ तना तना कऽ के आ गछि लेलकै लड़की वाला के, ओकरे गछि लेलकै हमरा छाँटि के, हमरा छोटका भाईके गछि लेलकै। ओ हेबाक चाही एखुनका युगमे छोटका भाईके, आ से हमरा पीछे बैठ के गद्दारी कऽ लेलक हन भाई। एहन भाईके बैठ के कोन भाईके हेबाक चाही?